अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। चुनाव तऽ लड़बे टा करबै, चाहे जे भऽ जेतै। अगर केओ माय के लाल छह तऽ आबि जो मैदान मे। हे भगवान, एगो और लोग के अहाँ लग भेज रहल छी, हमर ई तोहफा स्वीकार करू। महाराजा धीराज, मतलब रघुनी देहट विशाल पंचायत धीराज मुखिया श्री चंडाल ठाकुर की, श्री चंडाल ठाकुर की, श्री चंडाल ठाकुर की। सार बेचना बेटा, आ तऽ हम आ तू छै खाली टा और छै के जे तू बार बार नारा लगा रहल छै? दुइये आदमी में नारा लगने छथि बेवकूफ कहाँ के। क्षमा प्रार्थी मुखिया जी, क्षमा कैल जाय। भोलिया कतऽ गेल छौ रौ? मुखिया जी, भोलिया अखन ईवीएम हैक करे के 1 घंटा के कोर्स करे लेल भेजलिया ओकरा जे छै से, किया तऽ जहन अहाँ हारा लगब ने तऽ सर के ईवीएम जे छै से ओकरा से हैक करवा देबै, टेंशन नहीं लिअ। अरे भाई, लेकिन चुनाव तऽ एहि बेर बैलेट पेपर पर हेतै ने। ओह सॉरी मुखिया जी, सॉरी, हमरा से ई गलती भेल मुखिया जी, हमरा क्षमा कैल जाय। चुप सॉरी के नाना, जाबे चुनाव चल रहल छै ताबे कै बेर कहि चुकल छियौ जे भांग कम क खायल कर बेवकूफ। जी आज्ञा मुखिया जी, आइ से 3 बेर के बदला मात्र 2 बेर के भांग पीब मुखिया जी। आ वाह वाह वाह, हमर जान छी अहाँ, अहाँ के देख क तऽ हमर आँखि जुड़ा जाइए, वाह। हे एना नहि बाजू, हमरा लाज भऽ जाइ है गो। रौ बाय, मुखिया जी ई सुंदरी के छथि यौ? ई हमर नवकी घरवाली छथिन। लेकिन अहाँ लग तऽ ऑलरेडी 4 गो घरवाली अछि, तहन फेर ई के छथिन? 4 गो घरवाली में हमरा नहि फरचियाइत रहैया रौ। ई हमर 5म घरवाली छथिन, हिनकर नाम छनि मिथिला सुंदरी। ई साक्षात इंद्रलोक से उतर के एलखिन हैं। हे एना नहि बाजू, हमरा लाज भऽ जाइ है गो। अच्छा करिया, मुखिया चुनावक सब तैयारी भऽ गेलौ की? पूरा प्रचार प्रसार जोर शोर से चलि रहल छै। एहि बेर अहाँ के अलावा केओ नहि जीत सकैया। हरियाणा से 1 ट्रक दारू के ऑर्डर दऽ देलियै आ देसी दारू के लेल रामचंद्र काका के कॉलम में भट्ठी शुरू करवा देलियै। केना की मतलब वोट के केना की जे छै से समीकरण तय कैल गेलैया से हमरा कनी समझा। एहि बेर का तैयारी मतलब केना की छौ से समझा कनी हमरा। रामपट्टी चौक पर किछु आदमी अहाँ के वोट दै से मना करै छलै, अहाँ के दुनू बॉडीगार्ड के कहि कऽ तुरंत लाठी बरसपा देलियै आ तत्त मारि मरबेलियै सार सबके, तत्त मारि मरबेलियै ने सार सबके कि वोट दै के लायके नहि रहलै। ई काज ठीक केलैं, ओनाहु ओ सार सब हमरा वोट नहिए दै वाला रहै। अच्छा पुबारि टोल के की केना हाल छै से सुना। पुबारि टोल के लोग तऽ अहाँ के पहिनेहे वोट दै से मना कऽ देलक। सब कहलकै जे एहि बेर मुखिया जी के विपक्ष में जे लड़ रहल छै खखरी, हम सब ओकरे वोट देबै। अच्छा तऽ फेर तू की केलही से कह। किछु आदमी के जे छै से दारू के लोभ दऽ कऽ मनेलहुँ आ किछु आदमी के पाइयक लोभ दऽ कऽ मनेलहुँ, मुदा पाइ लेला के बादो हमरा अपना मन में शंका भेल जे ई सार सब पाइ तऽ लऽ लेलकैया लेकिन तैयो अहाँ के वोट नहि देत। तहन तू फेर की केलही से कह। वएह जे हर जगह के लिए सार के ओतो लाठी बरसबा देलिए, लाठी पर लाठी बरस लिया आ कहि देलिए जे सार सब दारू आ पैसा तऽ लऽ लेले हैं, लेकिन अगर वोट नहीं देलही तो मुखिया जी अपने से आबि कऽ सबहक घर में आगि लगा देथुन। तऽ तोरा की बुझा रहल छौ कतेक वोट तक मतलब भेट जेतै इम्हर से से कह। जै हिसाब सँ पाइ आ दारू बटला के बाद अहाँ के लठैत सब ओकरा ठोकलकै ये, हमरा नहि लागि रहल अछि जे एको गो ओहिमे सँ वोट देत अहाँ के। आब बचलो बेल्हवार साइड अच्छा ई कह जे बेलहवार साइड में जे छै से वोट भऽ सकै छै किछो की? उम्हर तऽ बेलवार दिस ने, बेलवार दिस जे छै से हम गेबे नहि केलहुँ। उम्हरका लोक सब तऽ ओहिना अहाँके पसन्द नहि करैया, आ ऊपरसँ जैतहुँ तऽ जिंदा बचनाइ मुश्किल छल, ताहि दुआरे गेबे नहि केलहुँ। हम तऽ कहब जे उम्हरका वोट के अहाँ बिसरिए जइयौ। ओनाहु उम्हरका लोक सब अहाँके पसन्द नहि करैया, वोट नहिए देत। नहिए वोट दै वाला छलै तऽ गेबे नहि केलहुँ। रौ सार, कतौ के लोक जखन वोटे नहि देतै तऽ जीतब कोना रे सार? अरे यार मुखिया जी, अहाँ चिंता किया करै छी? अरे भाई, अहाँ के पांचों घरवाली के 5टा वोट तऽ रखलियै, ओ थोड़े ने केओ काटि देत। हँ, ई बात तू सही कहि रहल छै। आ ऊपरसँ इलेक्शन आबैत आबैत 5-7 टा और बियाह कऽ लेबै सार के। एह, तहन तऽ घरे में अहाँ के मारिते वोट भऽ जायत। मंगनी में बौआयल फिरै छी सब ठाम आ लाठी पर लाठी बरसा रहल छियै। वोटर सब तऽ घर में अछि सबटा। आह खखरी आह, हमरा खिलाफ चुनाव लड़ै के पूरा तैयारी कऽ लेलही की? तैयारी? काल्हि रैली निकालि रहल छियै, रैली विराट गाम से लऽ कऽ हटली गाम तक। एहि बेर अहूँ के देखा दै छी जे अहूँ केकरा खिलाफ चुनाव लड़ रहल छी। रे बेवकूफ, जतेक तोहर रैली में लोक सब एतौ ने, ओहिसँ बेसी तऽ हमरा लग घरवाली आ सारि सोर हो जाय। सार फरिया लिहे आबि कऽ। हम के फटियाब, अहाँ फटिया लिअ। रे 1.5 बीत के खखरी, तो मुखिया जी के घर पर आबि कऽ एना मुंह लगा के बात करबिही? मुखिया जी से मुंह लगा के बात करे के हिम्मत सिर्फ हमरा सबके, मतलब हमरो सबके नहीं है, आ तू मुंह लगा के बात करबिही? तोरा डर भर नहीं होइ छौ सार खखरी? हमरा से बेसी मुंह नहीं लगा, नहीं तो हम इलेक्शन जीतला के बाद पावर में एबो तो सार तोड़े देबो, ब्रश रगड़ रगड़ के जूता पॉलिश करबो। रौ पाई, इलेक्शन किए एखने फरछिया ले। आह नहीं, एखन नहीं लड़बो, नहीं तो हमर छवि खराब भ जायत। ताहि दुआरे इलेक्शन के बाद लड़बो तोरा से। हम नहीं चाहै छी जे चुनाव लड़ै से पहिले हमरा छवि पर कोनो तरह के दाग लागो। अरे जहिया फरछिएबाक हेतो फरछिया ली है। होबयवला पंचायती चुनाव सरकारी निर्देशानुसार रद्द कयल जा रहल अछि। एक बेर सब गोटे फेरसँ ध्यान देबै, होबयवला पंचायती चुनाव सरकारी निर्देशानुसार रद्द कयल जा रहल अछि। रौ भाई, एना केना रद्द हेतै चुनाव रौ? अहाँ सब पागल छी की? अच्छा, ओ सब पुलिस भऽ कऽ पागल भऽ गेल छथिन आ तोहर दिमाग ठीक छौ सार? देखै नहि छी कोरोना बढ़ि रहल छै जतऽ ततऽ? वायरस बढ़ि रहल छै या घटि रहल छै, चुनाव तऽ हम लड़ि कऽ रहबै। सार खखरी पागल तागल भऽ गेल है की? कोरोना वायरस बढ़ि रहल छै, देखै नहि छी? कोरोना तऽ स्कूल खुजलै ताहिसँ बढ़ि गेलैया। चुनाव के रैली से कौन कोरोना बढ़लै हन? चुनाव के रैली से कोरोना कम होइ छै, ताहि दुआरे चुनाव तऽ लड़बे टा करबै। यौ पुलिस बाबू, अहाँ के चैलेंज कऽ देलक। एहन एखन मुखिया जी के या हमरा बारे में कहने रहते तऽ सार के हम उदारि देने रहतियै। अहाँ देख रहल छियै एकर मुंह। दरभंगा जिला के सबसँ पैघ एनकाउंटर स्पेशलिस्ट छी आ तू हमरा चैलेंज कऽ रहल छे? चुनाव तऽ लड़बे टा करबै, चाहे जे भऽ जेतै। अगर केओ माय के लाल छह तऽ आबि जो मैदान में। हे भगवान, एगो और लोक के अहाँ लग भेज रहल छी, हमर ई तोहफा स्वीकार करू। अरे अरे नहीं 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 नहीं, हम तऽ मजाक केने रही। हे, हम तऽ मजाक केने रही। हम तोहर साइर छियौ जे तू हमरा से मजाक कर रहल छे? पीठ सीधा कर, निशाना लगबऽ दे। ज्यों गोली इम्हर हमर चलि जायत तऽ मंगनी में एगो गोली बेकार भऽ जायत। मारि दिअ गोली सार के, कहानी खत्म करू। अरे अरे नहीं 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 नहीं, हम तऽ मजाक केने रही। हे, हम तऽ मजाक केने रही। सब गोटे के हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ, और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद।